प्रेम नहि बुझिए ने। एको रत्ती लाज बीज होइ है धक कूदै है के देखी ता खींच लिहले राजा जी ओही माय के बनबो नहीं कैले। कथी करी छौ? आँय? टिकटक बनबै छलियै। रील्स रील्स आ टिकटक जब बनबै छा, घर भीतरी में बनैबा, एना जब कूदी छो आ चारू बगल से ससुर भसुर जब देखतो तब। घर में बनबै, घर में खाली कोठी देखबै, एहिमे हरियरी आर देखाइ नहि देख छियै। ग्रीन ग्रीन रहे तऽ नीक लग बुझे। अहाँ तऽ कथी बुझबै, अब ये बनाबऽ हाय ने। ये ओहन कुकर हम जाइ छी कर जे चारि गो लोक से थुथू में में सुन फल्ला के पुतौह ना चिल्ला के बहुया ना बुझला। आ हम नहीं घरे में बनबै छै, घरे में से सीधे वायरल मिलियंस व्यूज आय कन कहाय ने, ई थुथुन रहैया खाली। हाँ हाँ, तो त कूदै छ नाचै छ, तै पर कनकाल बनका लोक लाइक फॉलो करै छ। हम सब नहीं कूदै छी त अपन कनके में सबूर करै छी। उ हमर हुनर है, बुझलियै? हुनर आ तू हुनर कहाँ के ओहन हुनर है? ओना झड़की पड़तो जेकरा में टैलेंट देखै, टैलेंट देखैती हमरा हब त अपन हम देखाबै छी लोक सबके, तब न कहै है टकनपुर वाली है। धक्के कमरिया हरियर सरिया घीच लिहल राजा जी, धक्के कमरी हरियर सरिया घीच लिहल राजा जी। हाँ, दू तोरी के हम 5 मिनट में पुंज जाए, भले ही आधा घंटा के रोड है ना। आइ रे, तू सब दिन गाड़ी पोछ पोछ के तू कतऽ जाइ छी? आ गेली, आ गेली, 5 मिनट। रे कोन काम करऽ जाइ छै? है, सब काम तोरा कहिए दियो, 5 मिनट में अबे करै छी ने। तू हट। सब दिन 5 ये हटला। अरे पानी पर चले छै। गे तो तोरा से हम डबा मांगे जाइ छियौ। तऽ तू हमरा से नहीं के, तऽ तू अपने कमाई कतऽ उड़ा देबी हवा में? हट हट। नहीं देबौ। ये स्टार्ट हो। नहीं गे। हट। नहीं हटबाऊ। कतऽ जाइ छै कोना? गरीबक अपन घर के भमिया दै छै आ हमरा डेरा दै अब। आँय, गाड़ी भरि ला कीन देलियै वा उड़ा वाला नहीं कीन दै छलियै गाड़ी तऽ दिन राति फांसी लटक जाइ छल, दवाई खा जाइ छल, आ कीन देलियै तब उड़ाबऽ जाइ अब। रे रे स्थिर से हाँ के हे भगवान जो चलि आयब। हम बैठब ओहि पर। बैठू ना। कहुआ बड़ी जल्दी बोले दिया। ऐसे नहीं रुकू, बाइक लगाइले छलै चलू कतौ बाहर अछि घूमऽ लागी। घूमा घूमऽ नहीं जाए अखनी हम, हमर मम्मी पूरा फोकस कर देने हमर गाड़ी पर। गाड़ी कहाँ लेने छै घूमऽ लागी, कथी करऽ लागी? से तऽ लेने छी घूमही ला, खाली हमर माय लैंग कऽ दे। माय के छोड़ू, सासू मम्मी के ना हम देख लेबी। केना के देख लेबे? हमर माय एक के पंजा में पकड़त तऽ निकले न देत। अखन तो ओकरा जोड़े जे 2-4 गो मौगी झगड़ा करी है तऽ सीधे छिड़िया दे चारू मौगी के। आइए हमरा कथी पर लटल छी ओहि दुआरे, लटल के देमे ने आरो बेसी अथी रही बुझली, दम रही है। हम देख ले बुढ़िया के, चलू ना। देख लै छी कहाँ दुन एक के थप्पड़ मारब कि ने। कतऽ जेबै? चलू ना बर्गर हाउस। बर्गर हाउस? ए ओहि दुआरे बर्गर हाउस ल ओहि बीच में जादे रहै छलियै। हाँ चलू ना। रहबै ओहि तऽ दुनिया के आदमी सब रहै पिरार चौक पर। तऽ रहबै ओकरा से कोन मतलब, हमरा अहाँ से मतलब है ना। पिरारिये चौक है ना? हाँ। जनकपुर ना सोहार के ना के करै छी, हाईवे चलै छी तब रोड में घुमियाबे में मन हाँ, वो लगतै। दियाइते जाइब। राइटिंगो घुमाउ कऽ लेब। घुमा। आ कहने छलियै 2-3 हजार रुपया देबे करबै जेबै तऽ। ए रखने छी अहाँ, चलू ने जे लेते अहाँ कीन देब ने हम। हौवा राखि ला मोर छी सारी अहाँ। जाइमे बदबू खा देतै। हट जाओ हट जाओ। आरे लिया। अदिया में चले गए। रुको ना। सीट बेल्ट लगा लो। नहीं चलू ना भऽ गेल। स्पीड हाँकू। हाँ, हाँकू। देखी गाइस कते नीक मौसम है आइ, ठंडा ठंडा हवा बहै है आ कथी कहू पानि नहि पड़ै है। हेलो गाइस, देखिए एक्शन। ई तऽ टोकनपुर वाली है। हमर मोबाइलमे वीडियो आने छलै, एहिमे रिकॉर्ड भऽ गेलै। देखी वीडियो, ई तऽ टोकनेपुर वाली है आ ई छौड़ा अर्जुन लेखा लगे है। ई उहे है, ओकरा जेना बुझाइ एकरा चक्कर है। हमरा तऽ नहीं होती बर्दाश्त, हम तऽ पूरा टोला में ढिंढोरा पीट देबै। दुख पहिले एकरा नहीं कह जगैया जे ई सुखल के हमरा गाड़ पड़ के चलि गेल तेना बुझायल, लेकिन सही से नहीं सुनलियै। आ सुनतियै तऽ चीर दितियै आ चार भरि दितियै करफोटी के निर्लज्जी के। तऽ गाड़ी से हम बीछ लितियै आ छोड़ि दितियै निर्लज्जी के। माय आँय ओन्नी गेलो। के? अर्जुन। कैला? हम कतनो रोकलियै या तऽ फुरदानी भागि गेलो। कोन काम छलै? हमरा कहबे ने करै छै, कहै छै 5 मिनट 5 मिनट। जब कोनो काम नहीं तऽ कैला 5 मिनट? सर हगू जेतै तऽ मोटरसाइकिल, मुतू जेतै मोटरसाइकिल। हमरा की कहै छै तऽ? तोरा हम कत कहियौ? तोरा चाबी वाला देने छियौ? हथियार ओने पर जकरा मन तकरा उड़ चलेतै। रे लटकल छलो अपने तऽ लऽ गेलौ। तऽ लटकल के के होता? तोरा कथी करै छलो? अरे बान एहिमे बान्हि के रख, ताहिमे चोट लागि जाइए ना के। आँय रे छोट भाई हौ आ हाँके लेलकी तऽ कथी लए ओना करै छै? हम कहिया रोकै छी छोट भाई? तऽ काम से हा कोनो बिना काम के सार ना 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 कर सार के हम छलरी छोड़ा लेबी। कैला छलरी छोड़ेबी? औते तऽ नहीं दिए अब कहियो, तू अपने ल राखि लिए। तू आबत दही सार के, सार के घुट्ठी जे काम करे है ना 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 सार के छोड़ा ले बीच में से। बस तू खाली बीच में ना घर के लगत गाय। सुन नहीं पता नाश्ता देखी नहीं छी बनबै छी से। अपना गांव के बहुत वायरल हुई ने। तो हम कथी करी वायरल हुई तो? तुम टोकन पर वाले नहीं हाँ टोला के से नाच नाच के वीडियो बनबी छली या बड गाना व्यू जाय है या लाइक फॉलो। तो बनैते खराब वीडियो तो नहीं वायरल होता है? नोची छले खराब कहाँ करी छले कथू साड़ी तो छले पेनने हमहू बनैती। हे जेहा बनबै छी से बड़ नीक बनब, चोखा जका वीडियो बनाबऽ के जरूरी नहीं। ये तो बना लेबी तो वायरल हो तो लोग कहते अहूँ के नहीं लवली के नोनी जाय है, स्टार लवली के नोनी जाय। वायरल हो है लेकिन गांव के लोग कोई चिकन कही ओकरा से तो नहीं कोई, सब कहलक हे टोकनपुर वाली बोलू केना बोलू कूद गइत रही साड़ी बोलू ये का फेंक दिया सीधा बार हाथ ऊपर कूदित रही। तब अहाँ के केना शौक लागि गेल बनाबऽ लागी? तो हम ओहन नहीं जीती ये स्टेप सीख के यहाँ के नहीं होइया तो यहाँ हमरा सिखा देती ये स्टेप आ हम करती। हमरा नहीं होइया डांस उंस करल। हमरा तो जनकपुर वाली दाई नहीं हाँ से कथी कही यहाँ के तो ये समाइले बोलू वीडियो में बोलू एक साल लगी झकास। हाँ तो सहिए कही हब ने, अहाँ हंस के वीडियो बना लै छी नहीं तो बड़ नीक रही हब। हम असुरे पर है नहीं बना देबै है कनी कथा करै छी दीदी? बैठल छी बैठल। कहलियै एगो चीज देखा देखा तऽ एक बेर शख भऽ जाय। हाँ हाँ कैला तोरा किडनी में कथू भऽ गेल छौ से सब भऽ जाय। हमरा किडनी में कैला कुछो होत, पहिले देखो ना कथी देखबै छी से। पैसा उसा आयल छौ? हमरा कतऽ से पैसा आयल तो कथी देखबै छा? जे देखबै छी से पहिले ध्यान से देखियौ। एहिमे टोकनपुर वाली आ अर्जुन नजर अबैया हमरा पहला वीडियो में। ओ है के बा? हाँ अयो बाइक पर बैठल कतऽ जाय है? कतौ नहीं जाय है, ओ छोरा जे रे चक्कर है जाय है ओकरा घूम। टोकनपुर वाली के अर्जुन के? हाँ के दे के छी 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 केहन आदत छै देखी त। देखलियै कहै छी वायरल है, इहे दुआरे वायरल है उ। सही बात के छी, थम नहीं वीडियो धके वायरल कर दै छी टोकनपुर वाली। हे ला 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 मोबाइल ला, बाप रे वीडियो वायरल नहीं कर के हमरा जाय के मां गे गे चल गेली मोबाइल लके ई वीडियो धऽ दै छै तब ने यार लाइक कमेंट से अइती आय। अहीं के बुढ़वा के बनैती सब है। कैला ओकर आईडी छलै सुक्तिपुर वाली के, तऽ ओकर आईडी से पोस्ट हेतै तऽ ओकरा पर साइबर क्राइम केस लगतै कि हमरा पे? आ सुखटीपुर वाले जब कह देतै कि लवली कन्या पोस्ट करने है तब सब होशियार से निकल जाए। हाँ तऽ कहि दितै कैलिए तऽ नहि यहाँ तक कनि कहिए तऽ हम से बुझै छी लाउ जाइ छी बनाब पिसली आदि लहसुन। हाँ पीस देने जाओ ना बनाओ ना पहिने अहाँके घुमनाइ से फुर्सत मिलबे ने कर दिया। सबके हाल लोल नहीं बनावत सब दिन। ओतबे करऽ में तऽ रहै छी क्या टोला में कथी कैल की से रे रूपचंद कथी चकुआइ छै आनलहुँ हँ तऽ कथी रे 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 कथी है कथी कथी है हाँ? कथी रे कथी गाड़ी लका हैं लग बता न पहिने कथी गाड़ी लका हमर मर्जी कहाँ हाँ? तू कथी मन मर्जी गाड़ी लका देखे छे कैला मारै छी छोड़ि दै ने कथी पूछी ने कतऽ गेल छल। कैला हम पूछिए आय। अरे कतऽ गेल छलियै हमरो नहीं कहले छले से कहबै। कहलो नहीं इमरजेंसी है एक दिमाग नहीं खराब कर हमरा टेंशन है। कथी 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 भेलो भाई? तू एते माथे चोटियावे लगी छ हमर दोस्त के मम्मी हॉस्पिटल में है। देखली रूपचंद ना दोस्त के माई ओकर है हॉस्पिटल में आ तोरा छै मोटरसाइकिल मोटरसाइकिल करे तो कोई पड़े ने दे तेरी के ला के जीते के मारते से सोची चली बेसी गाड़ी सीरियस चल चले से। अरे बौआ कोनो बीमारी उमारी है? एतेटा पत्थर ईटा एतेटा गेलै अरे रे केना निकलतै आब चीरा पड़तै ओकरा पेट के। उ एते एते अरे गाड़ी तो अथी को हो रहा कथी है? लीक करे बेसी दूर लगल छलिए कथी लीक करे है? हाँ देख तो पूरा एकदम तेल चुई है तेल चुई हो धा मारे हो अरे बहुते चले ने छी गाड़ी रहा त गर्मी में धा नहीं मारता है। रौदा में लाग गेलै या रौदा में हाँ ठीक है ले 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 साइड कर राख साइड कर चल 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 घर में चल। हम कहै छली कतऽ चलि गेली नहीं चल चल दुनू भाई झरो तोरो फिरे जे चलि जाइ छै गाड़ी अलग से नहीं करिए नहीं तऽ हमरा पीत रहल ले खा लेगा नहीं आप हम नहीं खेबै अखनी अखनी तऽ कतऽ जाइ छै आब तू? रोटी नहीं आप चल। ए बाप रे बा ई अले तऽ उ निकलै छै दुनू के एगो अबै छै एगो जाइ छै एगो अबै छै एगो जाइ छै आ एक ठमा रहै छै तऽ सारा पारा लेकर लड़ाई करऽ लगतै युद्ध करऽ लगतै की करू नहीं करू हम। कर लगे छियै ई उड़ा देमे वीडियो के ये कैला तोरा से पूछ लेलियो ई वीडियो वायरल करबै त करबै पोस्ट करबो त करबो। ए दीदी हमरा अर्जुन दीदी दीदी ये पूरा ये उ हमरा गोर लगला से से हमरा कहला से कुछ नहीं होता। हट हमरा गोर लगे छियै दीदी है तू थोड़ा ना हट ना हमरा है ये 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 केना कर छियै हमरा टांग हाथ नहीं घेरा ना ये दीदी ये हे मोना जे करबा ना तखन ते पोस्ट नहीं पोस्ट पर रखने छियै देखो तू हट तू तू थोड़ा किन छोड़ हे हट हट ऐसे छी तोरा कहै छौ हट चलो ना काटी के सुन हम तोर बात नहीं सुनबै हट देख हे कह दे छौ ये चोर बाजे जोर से गलती कर हम तोरा लाज नहीं लागै छौ अखनी लाज लागै छौ पोस्ट करबो त जाइ छी हम पूरा टोला ने घिना देली त माई के मैंने छोड़ती आप के अर्जुन ये अर्जुन कथे हम एगो वीडियो पोस्ट करै छियै कथी वायरल होती मारे है कौन वीडियो वायरल होती मारे? कोनो वीडियो है ना पोस्ट करबे त दिने दिने देखा रे वायरल my. हाँ एनिया कह देखियो हम वीडियो पोस्ट त करबे करबै लेकिन अहाँ के देखा दै छी। हाँ देखा दा ओनी रे भाई ताई ला कैला ये लो है हम आइए नहीं अरे बाबा गिदिया है ओ त तेवर में हम बोल सके छियै। आ कथी कर भी बोल का कथी करबै फटवा रे देखो बेसी कथी भेलै कथी भेलै केना मुँह लगबै छै सार बेटी अपने घरे आके तेवर देख देखियौ, केना कथी कथी तेवर देखेबै तू? हां तेवर हम नहीं देखबै छी पहिले सुनू ना कथी मारे ना देख देखियौ दुनू भाई के केना छीन हम छीन तू टेंशन कथी रे कथी मोबाइल में कथी तू देखबै कथी सुटी ब्रांड बोल ना देखबी वो अपन बाप के मूरी ओ तो धाक से नहीं भाई बोल। के समझाओ पहिले। हां धाक से कथी भाई से तू समझ ना देखा कथी दुनू देबै भाई हां एकरा सके नी हम बात करै छी ना, बात देखियौ। करै छी ना। इहे कह तू छै ना ए ए कान ए अस्थिर रहो पहिले ए देखियौ या ए बोल कथी तनका हट के बात करू हट के बात करू जो घर जो देखा। छुआ जाय छै भाई हम बात करै छी भाई हे भाई। बेसी हमरा ले अथी नहीं देखाओ हम बात करै छी। बोल अब कथी बात कथी है ए घर से देखा ना चर्चा छोड़ा दे तन लोग। हमरा हाँ तैयार ना चल देखियौ। छोड़ा दिया कथी लग है कथी है हां कथी है अरे रुक जा ना देखो ना दाई मार वो सार बेटे रो हमरा के त के के एकरे पूछे ना, पूछे ना, क्या केला आइल बा अंगना में? एकरे बहिन है। कुथरमा के बोल ना। हाँ ओकरे बहु है कुथन में के। तुम्हारे भैया छीन ललके। रूपचंद एनहला देखियो एमे कुछ नजर आबैया? आ गाड़ी में हमर वीडियो पछाड़ी गाड़ी पर केरो नजर आबैया? तू तो नजर एले, ई पछाड़ी में क्या हो? चिन्हियो ना? अर्जुन हो। हाँ। मोटरसाइकिल हमर ई मोगी के हो। हाँ। कुथरमा हुआ? वहाँ से उसे खार भेल है, चिन्हियो के चिकन से। अरे बा कथी रे? कथी कता छले साल? हैं? कता छले गाल का? कता छले? कई इते काली काली। हाँ उ त भाग समझो से हम वीडियो बनबै छलियै त हमरा मोबाइल में एंट्री डायरेक्ट डायरेक्ट। हाँ जाइ छल रास्ता में ये दुनु। हाँ my मार नहीं नहीं मार नहीं फरेला। सुनो भैया का my my सुनो सुनो ना। नहीं अब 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 चोरे ना देखो चोरा चोरा ना वो ना क्या देखो ता वो भागल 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 ना देखियो एकरा ये my देखो ई टोला सबके मौगी जे है ना अहाँ के बेटा के बिगाड़ देत। बिगाड़ के संभाल के धरू। कथी भाई छोरी मौगी के घूम छले। हाँ अरे सर छोरी के कमी है दुनिया में, छोरी के घुमाबो ना। वही तो बताओ तो मौगी मेहर जोरे फंसल है, ई नीक बात है? घर वाला बुझ त कथी कह हैं? की कहते ये निर्लज्जा बेलज्जा के के आई के छौराई के मौगी आ पैसा से लके गुलसेन करैया ओकरे पर लुटबैया। हमरा कत कहै छला हाँ। सर हम कतौ धरती में गारने छी ने पाय हाँ। तेल भरबैला 500 के तेल भरा दे तो इधर दऽ दै छी घर निकाल। झूठ बजैया कमाइ ने धमाइया आ ओकरा से मांगिया पैसा। ओहे दही एकरा पाय दैत होतै आजकल के जमाना ओने चलि आयल है। आ ई कते कहै छला? बोले हमर बोले दोस्त के बोले बेटा विदेश से बोले खाए पीला भेज दे तू नहीं कमाई छी त हमरा ई रे त उहे कहै छलौ त हम की करियौ? त बूढ़ सूढ़ के गुमराह में राख लेतै लेकिन अहाँ के तनी गुमराह में राखत। हमरा सार के मातरी घीच लेबै हम। हाँ त लू हम जाइ छी, हम कहि त देली वायरल नहीं करबे। हाँ हमरो भाई वाला बात उड़ा दहो उड़ा। हां उड़ा। लेकिन हे ई जे हवे ना ई बड़ तान खींची छल हमरा मन त खामस होइ छल कि हम कऽ दै छी वायरल। ओकरा काट के वायरल कर दिनु ओकरा। ओकरा हाँ। त अहाँके भाइयो त ओहिमे चलि आयत, केना काटि के कऽ देबै? तब तब नहीं नहीं हाँ काटि दहो। त लू हम डिलीट कऽ देबै। हमहूँ एगो महिला छी, महिला के बात बुझै छियै। छोड़ू हटाउ आब कथी डिलीट अथी करियै वायरल। ठीक छै एते साल कुथन मनाय तब कुथन आइ कहबी हम। चल चाह बनाबऽ जाइ छी की माथा दुखाय लागल। केहन मौगी सब अखनी के हाँ साँझ छिते है घर में हैं तब दोसर छड़ा मर्दबा केना वो अपन छुछुन रहा केना मन पड़े के तहिया के छुछुनरी मौगी है त नहीं जाओ छुछुआय छुछुआय छै। फु साँझ के कमाए हैं आ मौगी आ देखी त मोफत में उड़ाय साँझ के कपार पर केस उड़ल जाइ छै कमाइते हे कमाइते। एते देर उड़ गेल एते देर बीच तऽ में उड़क नहि दिन राति कमाइ छै त आ ई मौगी गुलसान करै छै छाड़ा सब जोरे। हे ला कनी एक बटका हम खा लै चल। छी। जे तिया के हदी पर बिठा आ तला में त चौरा दिसन ला।